चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चट मंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, एहि कार्यक्रम में हमसब कहियो मनोरंजन तऽ कहियो हमरा अहाँके ई समाज के यथार्थ घटना सबके समेटै छी। तऽ आइ के कार्यक्रम में हमसब अपने सबके मनोरंजन दिस लऽ चलै छी आ संगे ओहिमे हमरा अहाँके समाज में बीत रहल यथार्थ घटना सेहो समावेश केने छी। हमरा अहाँके समाज में एहनो लोक होइ छै जे दोसर के प्रेम नहीं देख सकै छै, भाई भाई के बीच में लड़ाबऽ के प्रयास करै छै, झगड़ा लगाबऽ के प्रयास करै छै। मुदा एकटा बात इहो हो, जे आदमी खधिया खुनै छै वएह आदमी खधिया में पड़ै छै, अर्थात दोसर के बुराई सोचऽ वाला खुद बुराई में फंसि जाइ छै। तऽ दर्शक बिन, एहने किछु घटना अपने सबके बीच में हमसब परसऽ जा रहल छी। विश्वास अछि जे अपने सबके नीक लागत। लिए तऽ अपने सबके बीच में प्रस्तुत अछि कार्यक्रम चट मंगनी पट ब्याह। ठीक है, ल ल ल ल। ओ जजमान पंडित जी, प्रणाम पंडित। कहलो हाँ। हाँ पंडित, बाहर कतौ से आबि रहल छी की? हाँ, तऽ हम बाहरे से अबै छियै। तऽ अपने के नहि मालूम है जे हम बाहर रहै छी से? हाँ हाँ, नौकरी करै छी तऽ हमरा मालूम है। एगो बात कथो मालूम है ना? नहि, फोन केने रहलै भैया, कहने रहलै अबै लए, बहुते दिन से करै छलै। सुनू। हाँ। जे ओहि दिना देखले रही बड़का जजमानी के बैंक में 2 दिन रुपैया रखैत। बैंक में? हाँ, रुपैया रखैत। अरे भाई, बात मालूम नहीं है से बात हमरा कहाँ कहल। हमरा तऽ सीधे फोन केलकै, बोलू घरे आ, कोनो बात होतै। ओ घर के सब कारोबार जते रुपैया पैसा के होइ से तऽ सब हमही करते आबि रहल छी। ये तो बुझली, ये तो बात रहस्यमय बात है। बड़का जजमानी के हम देखली, अब कोन रुपैया? हम तऽ ई कहै छी जे ओ कौशल्या में लागल ये, आ ताहि दुआरे अहाँ कनि सतर्क हो, बुझली? हे बाँस आ भाइ केकरो नहि होइ छै, अपन चीज अपने बचाउ, बेसी हम नहि कहब, बुझली? ओ पंडित जी, हमरा घर में तऽ सब खाता उता जमे हमरे नाम पर है, आ अहाँ कहै छियै जजमानी के देखलियै। हाँ, ए मुदा ई बात नहि कहब, हमर आउट नहीं नहि नहीं करब। अपने के नाम हम कैला कहबै? हाँ। लेकिन पता लगोनाइ तऽ हमरा जरूरी नहीं ने। नहीं, ये बात हम मने मन बात राखू ना, बात जे मालूम भऽ तऽ हम ही बीच में गड़बड़ भऽ जायब। नहीं तऽ ई बात तऽ पूछनाइ जरूरी है। नहीं ने नहीं, उनका सबके नहीं पूछियो, अहाँ खुद अपने से सोचू समझू की करक ये यहाँ करू। इहो बात तऽ बुझली? ठीके कहै छी। बस पता तऽ लागिए जेतै आखिर। मुदा जजमान हमर नहीं नहीं नहीं, हाँ, से बात। अपने के नाम हम कैला कहबै? हाँ, हेतै हेतै। होतै तऽ। चलिए तऽ चल, हैत हैत। एकटा गोटी तऽ हम मारलहुँ। पंडिये जी के बात पर विश्वास कऽ लेनाइ ओहो ठीक बात नहि। सबसे नीक जाइ छी एक बेर भैये से पूछे। आखिर में अते दिन से नहीं छुपोल के कोनो बात तो अखनी तो नहीं छुपाबो ठीके है। गोर लगै छी भौजी। चलि एली? हां चलि एली। अहाँ तऽ फोन के कोनो वैल्यू नहि करै छियै। एकटा बात कहू तऽ अहाँ सबके कथी ढौआ कुटकुट कटैत रहैया? एते फोन केने रहै छी हैं? काम करे वाला आदमी के एते फोन क क परेशान करबै घरे अबै ला, उ ठीक बात होय है से कहू तऽ? जा बौआ, अहाँ एना केला बजै छी? केना कैला बजै छी? अहाँ फोन पर फोन जे एते करैत रहैया भैया से कैला हैं? दुए दिन पर हमरा कैला बजबैत रहैया? कोनो काम होतै तहन ने कहि रहल है। काम होतै ठीके है, आइ आबऽ दियौ भैया के तऽ हम भैये जरे बतियाइ छी। तऽ बतिया कहाँ दुना हम दुए दिन पर घरे अबैत रही। या भैयो चलि एली। प्रणाम भैया। प्रणाम, खुशी रह, खुशी रह। नहीं नहीं, हम कहै छी तोरा सबके मन में की हो से कह तऽ। कथी भेलौ? कथी भेलै है? और दुए दिन पर हमरा एना फोन कर के घरे बजेबा तऽ हम की काम धंधा करबै से कह तऽ। काम है तब तोरा बोलेलु। काम है? कोन काम है? दुए दिन पर कोन काम रहे? बिना कामे काम तोरा बोलेलु से कह। काम है तब बोलेलु। फिर बैठ बैठ। कथी बैठू? तोरा सबके तऽ ताले बेताल हम देखै छी। पटियाला पटियाला ताल तोरा सबके सब बेताल है की? कुछो नहीं, तू बैठ दुकान से कर बैठ बैठ पटियाला सब। तोरा सबके तऽ हम देखै छी आब नियते जेना चेंज होइत जाइ दिन प्रतिदिन। बैठ बैठ बैसू। की बैसू? तोरा सबके तऽ नियत हमरा बुझाय जे आब खराब भेल जाइ। रे मन स्थिर कर ने तू। कैला बजैले से सुन। कह न कथी ला बजेला? तोरा लागी एगो बहुते सुंदर लड़की देखली बा। हमरा लागी? हां, आ उ दान देहल तोरा बढ़िया देतो। आ एगो बात त कह के बिसरि गेल तोरा हम। आ कोन बात? बिल्टू के खेत जे है, हां, तेकर बहिना हम the देले छियै, बुझलियै? ए त ई बात सब आब हमरा ला नहीं कर, आ बहिना फिरता लाला आइरे से ठीक रहतो, बुझलो ने? कैला कैला हो जेकरा जोड़ चित पर है से ने हम 1 रुपया फुटी कौड़ी दिए वाला नहीं छियो। तू जेना के फुरेबा फुराब। आ एकटा बात आरो कहि दै छियो, हमर बियाह के बाद तोरा कहियो नहीं करे के हो, बुझला ने? हमर बियाह के बाद सोचबो नहीं करिया तू दुनू प्राणी से कहि दै छियो। हम अपन बियाह की करब, हम की हमरे हम कथी कहली हमरे हम? एकर मतलब अहाँ हमरे बियाह कर लेले छै? नहीं नहीं, हम कहै छी हम बियाह करब नहीं करब, वैसे अहाँ सबके कोन मतलब है? कहै छलियै, कहै छलियै जोंडा के कमा लेलकै, तसिया लेलकै आ भी बढ़तै। हां, कमा लेलियै तकिया लेलियै। आ उहे तऽ बात जहाँ बाजि रहल छी से हम देख रहल छी, हम कहि रहल छी अहाँके। हां बुझू, आ बढ़िया से बुझ लू। उहे बात है, इतना बड़का से पूछ देली पाइ देली, अब अहाँ अपना दिन दुनिया देखब कि हमरा सबके देखब? हां, तऽ अहूँ के हम दुनू प्राणी के बड बर्दाश्त कर लेली, आप बर्दाश्त करे वाला नहीं छी हम। कथी बर्दाश्त कर लेली? कथी रे बर्दाश्त ओकरा से कथी बतिया छी तू? हमर बात कर वहां से। अरे तो तोरे से हम कथी, तोरा से हम डराइ छियो हैं? तो सब कथी सोचै छा? तो बियाह कर लेलकै? हां हां कर लेली, कर लेली, हम ओमरे कोर्ट मैरिज कर लेली। की बुझला? बियाह कर लेली? हां, की करबा हैं? कहै छलियै जोंडा के, कहै छलियै कि नहीं एकरा बात पर विश्वास करतै, लेकिन हमर बात तो सुनतै के? मार दे अपनी गर्दन में छुरी हैं, हाथ में तो छाप तो धऽ देलक नै। हां हां, हम बेईमान भ गेली ने, गर्दन में काहे छुरी मार देली अहाँ दुनू प्राणी के। आ दुनू प्राणी के अहाँ दूध से धोइल छी ने। कथी कहलियै? कथी कहलियै? कथी कहलियै? की अहाँ कहलियै? कथी कहलियै हमरा के? जे जे है से कहलियै। कथी? हम एकर मतलब हम बेईमान छी? हम बेईमान छी? गेली कि भइए गेली? ए मुंह से मार के बाद से कहि दै छी। मुंह से मार के बाद मारबै अहाँ? मारियो त मारबै नहीं काहे ना, मुंह से मार के बाजू हमरा ल बेसी बकबक नहीं कर। रे कथी ठीक नहीं होतै? आय तू के मार बर्दाश्त करे छै? ई में तू हमर घीच के अपने सब। हां हां, दू थापर the they. कथी बुझै छ तू मर्दबा? हम कथी मर्दबा नहीं छी हम? तू बाप के बेटा, हम साहब के बेटा। हां त हमरा कथी बुझै? खर्चा यार तू खर्चा बे। ओ ओ जजमान, ओ ओ अपने अपने बात तू थोड़ा अरे कहीं बात बुझे। हां हां हां, जजमान ध्यान दे, कहीं बात देख लियो भैया तोरा ना बात करतै। बात तू बात करे से सुन ना, हम हम करबै से कर, उ बदले कर। हमरा बात सुनबै। सुनू ना जजमान, पहिले बात तऽ बुझू। अरे सब बुझै छै बांस आ भात। तना आइ ना। ए पहिला तऽ अहाँ के कारण से होय। कथी होय यार, कथी होय? आय जजमानी। कोई सोच देली आ श्याम भगले तो। जजमानी। देखै छै, देखै छै। अस्थिर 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 रह। कनि बात बुझू। देखू जजमान, बांस आ भात सब बुझै छै आइ न काल्हि अलग होइ छै। ई सब बुझै छै कि एक न एक दिन अलग होइ छै। ठीक छै बाबा, नहि मंजूर छै, अलग रहू। हां हां, भेलै ने ई एगो लेकिन तरीका। एना घर परिवार में दुनू भाई जे घिनायब तऽ समाज की कहत यौ? की कहत समाज? नहीं नहीं पंडित जी, बहुते बढ़िया बात कहलियै। कहियो भैया के नहीं रह के मन है तऽ अलग अलग रहो, हम रहला तैयार छी। अहाँ कथी, अहाँ अलग रह चाहै छी, जजमानी। हमहूँ अलग रह। कनि स्थिर रह, कनि हमर बात बुझू। बुझली नहि ओना होइ छै, अगाड़िए कहि देलहुँ हम दुनू भाई भाई। वएह बात नहि है, भने अपने याद छियै, कहियो अपने के सामने में दुनू कोई अपन अलग अलग रह। की भेल? नहि, एहि लागी कोनो हरज नहि छै। दुनिया में सब भिन्न होइ छै, राजा महाराजा सब भिन्न होइ छै। अहाँ दुनू भाई भिन्न होइ तऽ कोन बड़का भारी बात? सेहे बात। ठीक है, तोरा भिने रह के मन हो तो भिने रह। आ तऽ रह। रह भिन। कथी भेलै? कथी रह। भेलै? हमरा कथी भलतै? पंडित जी आयल है, कह फैट पकड़ा सब कह देतौ। कह ले। कनि शांत हो, कनि शांत हो। शांति होय के बात नहीं है पंडित जी, आप होते आर की पार होते। ए तऽ हमहूँ अहाँ संगे कोनो रिलेशन नहि राखऽ चाहै छी। ए जजमान, एना करब तऽ समाज घिना जाय। नहीं नहीं पंडित जी, समाज में दुनू भाई में से ककरो नहीं, नहीं, प्रतिष्ठा नहीं। नहीं रहत। हम कहै छी जब भीने होय वाला बात है तऽ हम कोनो नाते नहि राखब। कैला राखब? से तऽ हम बुझली यौ जजमान, ओ तरीका से जायब से आ ई पहलवानी खेल के जायब से नीक लागत? नहीं नहीं, तरीके से जेबै ने पंडित जी। अपने याद छै, अपने अखनी कऽ दी, हम नहि रह चाहै छी तब। ठीक छै, अपने के मन में भऽ गेलै गंभीर अतिमे बात न छै। हँ हँ, रहबे की करबै हम जजमान, अलग। अहाँ के की विचार? ठीक है, भिने रह के भिने रहबै। कोनो विचार नहीं, भीड़ होय के तो होय के। देखू जजमानी, फेर बीच में हमरा नहीं कहब। देखू हमरा लेल जेहने अहाँ छी तेहने इहो जजमान। से तऽ हेबे करे। आँय? नहीं नहीं पंडित जी, हम कहै छी आइ जे कोई कहतै से कोनो अपने नया छी हमरा घर के लायक। नहीं नहीं, से तऽ कै पुस्ता से हमर बाबा पर बाबा एहि घर में पूजबैत आयल छल। तब तब अहाँ करबै से कोनो गलती होतै? कह दियौ सब जे होतै से। दुनू भाई के हमरा पर विश्वास ये। विश्वास तऽ हेबे करे, आ कह दियौ। की अहाँ छोटका पर विश्वास जजमान? है पंडित जी हमरा, लेकिन भैया पर हमरा विश्वास नहीं है आ भौजियो पर नहीं है। तना जजमान नहीं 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 पिताओ, नहीं पिताओ, कनि हमर बात बुझू, हमर बात बुझू। ठीक है, विश्वास न है तऽ केना रहती एक जगह? दुनू भाई जे कहै छै आपस में भिन्न भऽ जायब, नहीं बटदारी छै, नहीं है दुनू के रह के विचार, अपने के की? हमरा विचार? जी। हमर विचार है कि भीने भऽ जाओ। भऽ जाओ भिन्न। भऽ जाओ, एकर चेहरा नहीं देखला चाहै छी। ए तऽ हमहूँ नहि देखऽ बात चाहै। नहीं बढ़ाओ जजमान, बात नहीं बढ़ाओ। खून खौले एकर शक्ल देखै छी तऽ एकर भऽ चेहरा गेलै देखला जजमान, भऽ गेलै, भऽ गेलै। अच्छा सुनू, हम बतबै छी अपने से। ऊ पुरना हवेली जे है से हाँ बुझलियै, आ उ एक बीघा खेत जे है पुरबारी चूर में से एक जगह हम धऽ दै छी। होते। आ 18 कट्ठा खेत है से आ ई हवेली दुनू एक जगह। मतलब ऊ आ ई जे 18 कट्ठा खेत हाँ। आ ई हवेली एक ठाम, एक एक कुड़ी ठाम में। रहल, एक कुड़ी में रहल। अच्छा। आ दोसर कुड़ी में 1 बीघा खेत हाँ। आ उ पुरना हवेली। ठीके है, मंजूर है हमरा। कोनो 19-20 नहीं है, दुनू समान है। से तऽ बुझले बात है। भाई भाड़ा लागल है, भाड़ा नहीं लगते, अपने परिवार में रहो। हाँ कथी हाँ, हो गेलै? लेकिन एकटा बात ई हम राखब। से बात नहीं होते। तब जकरा भाग में जे पड़त सेहे न लेब यौ, आइ गुर करऽ पड़त ने, नहीं तऽ काल्हि हमरा समाज में चलऽ देत। तऽ ठीक है, ओहो बात मंजूर है हमरा। की जजमानी अहाँके मंजूर ये? की हमरा मंजूर हो, की हम भीड़ हो? ई तऽ हमरा गला काटि देलक। बात के नहीं बढ़ाओ दुनू जजमान। प्राणी कमा के घर बनैली, जमीन रजली, आ से ई हमरा गला काटि देलक सीधे। अहाँ नौकरी की करे लगली? अहाँ तऽ हमरे लूट लेली। हाँ हाँ, तहन लूट। नहीं जजमान, बात के नहीं बढ़ाओ ना। जनी जाइत है कनि ओकरा मन में अबै छै, अहाँ की जाने गेलियै उ बात सब, कनि ओकर सहिए के रहियौ आ यहाँ से जेठ ये कनि बात के मनन करियौ। ठीके है तऽ पंडित जी अपने जे करबै से करियौ, लेकिन करी अपने सबके संग में कोनो कागज पत्र है एकरा? कागज के लेने हमरा होतै तऽ नहि। हमरा लग होतै। ला रोकू। पढ़ल लिखल उहे तऽ करल रहतै ने। अरे अहाँ पढ़ल नहीं छी। नहीं नहीं। हाँ अहाँ कहियो ना हम कॉलेज पढ़ल नहीं छी। अहाँ जे पढ़ाई पढ़ले छी से जजमान बुते होतै। हम तऽ हम नहि किसान बुझै किसान छियै। भेली, किसाने करै छी, खेती पाती करै छी। लाउ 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 ले ठहरू हम बता दै छी अहाँके। लेकिन एगो बात जजमान काल्हि जवान नहीं उनटा दुनू में से कोई एहन नहीं जे हमर अहाँ पर पूरा भरोसा है, करू ना। धरवी एहिमे हम लिख दै छी जे अपने सबके है से बात। ठीके है, जब एते पर भइए गेलै तऽ भइए जाउ। भैया जाओ, अहाँ के तो अहाँ तो भैया गेली जेले से भैया गेली, बीच में तो फंस गेली हम दुनू। चुप ना करा बजै छै तब तोरी। बाजू नहीं बाजू नहीं, अहाँ के बेसी बुझाय, अहाँ के तो समझाई ले, मुदा अहाँ हमर बात की सुनब? औरत के की वैल्यू रहि गेलै एहि दुनिया में? देखै छियै पंडित जी अरे जजमान ओते बुझा देलियै। अरे अहाँ नहीं बुझबै तऽ के बुझतै कहू? पढ़ल लिखल बुजुर्ग व्यक्ति छी। ठीक है हो। लिया दुनू भाई में से एक एकटा उठाओ लिया। अठारह कट्ठा आ ई हवेली। ई भेल मतलब हमरा में ए यहाँ में पड़ले यजमान। ओ 1 बीघा और पुरना हवेली अहाँ में पड़ गेल। मन छोट नहीं करू, मन छोट करे के बात ना है यजमान जी, उदास नहीं हो, दोनों भाई के समान चीज है। ये नहीं कहबै रंग पोता गेलै त एना ना के बात है। ठीक है, नया हवेली ओकर भेलै से ने। हाँ नया पुरनका घर भेलै। हाँ नहीं कोनो बात होय लागे। अरे हां भऽ गेलै ओकर, भऽ गेलै हमे आले। हे नहीं नहीं तऽ खेत में बेसी भेल अहाँ के से नहीं बुझै छी। आ नहीं आ यहाँ के अहाँ जे लेले छियै तऽ हमरे हब। अरे बुझली यही खरीद ले छियै। अपना केना बजै छै एते? लेकिन बेटा जे मतलब मतार जे बेटा के जन्म दै छै ताकि बेटा के फाटि लेतै, काल्हि मतार बेटा भिन्न नहि होइ छै। मतारे जी का तो हमरा पोसली रखा हमर भऽ गेलै। आँय पंडित जी हमर बाजै छी। भऽ गेल चुप ना, चुप भऽ गेल। कथी चुप यौ, कथी चुप? आँय अहाँके नहि बुझाय, बुझाय तऽ हमरा नहि। भऽ गेलै जजमान हे, भऽ गेलै ई बात। अहाँके दर्द होइ छै, हम ई बात के मानै छी, लेकिन करबै तऽ करबै जे विधाता के लिखल है सबके भोगऽ पड़तै। नहीं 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 पिता भेलै। हम आब बात रहि गेल देखू, आ बात रहि गेल कथी? आब माल जाल के, माल जाल माल जाल के रहि गेल आ अनाज के रहि गेल। अनाज। अतबे बात ना है। हाँ तऽ जजमानी अपने एहिठामन रहू बुझली, हम सब जाकऽ ताले माल जाल के सेहो हम बखरा कऽ दै कैला छी। हमहूँ जेबै? अहाँ नहीं जाउ, बात बुझू। हम सुन जाइ छी ने कनी मर्दे भैया मर्दे जाही तऽ बात भेलै। भेलै भेलै। नहीं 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 बात ओहोमे से बेसी अहाँ लऽ तब? आँय नहीं बात नहीं, बढ़ाउ ना। नहीं। ना पंडित जी रहते तऽ बेसी लऽ लेते। नहीं खूब की? पंडित जी है ने भैया, अहाँके हमरा पर विश्वास नहि भेल तऽ हम पंडित जी पर केला विश्वास करू? ये भऽ गेलै पंडित जी है ने भैया, सब कुछ देखै छी ने। भऽ गेलै भऽ गेलै। ठीक है, चल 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 भऽ गेलै, कहिए नहि छी। चलू ओहो बात भइए जा, ओहि लागी नहि कोनो बात है। चलू। अरे करफुट्टा, अरे बजर घसतो तोरा कीड़ा फैर जतो। मुर्गी वाला दुनू प्राणी के कमाइत कमाइत हमर घर वाला के चानी पर के केस उड़ि गेल। असे जुंडा की कमैलक सब पैसा बैंक में धऽ लेलक। असे आइ हमरा कहियो भीन होय। अरे तोरा बजर खसतो मुर्गी वाला जुंडा कहीं के कोरी फूटि जतो, लकवा धऽ लेतो, दुनिया के सब बीमारी धऽ लेतो मुर्गी वाला। हे भगवान तू ही इंसाफ करिया। बाबू बाबू हमके ना हम कथी सोचबा कुछो नहीं पुराया। इतना टाटा से माय जी का जकरा पोसली पालली आइ हमरा भीन कऽ देलक। आ जजमान आ आ चल सब चीज भइए गेलै तऽ इहो चीज भऽ जाउ। चल चल ताहि लागी नहि कोनो आब अब देखू जजमान, ई गाय भेल आ ई दुनू बाछी भेल। ई गाय जे छै जे इनका पेट में बच्चा छै। हाँ गाभिन है से। हाँ गाभिन है। हाँ आ ई दुनू बाछी भेल तऽ एना करै छी एक फाँट गाय राखि दै छी आ एक फाँट दुनू बाछी राखि दै छी। होतै मंजूर है, लेकिन की बड़का जजमान होते होते ओने करू। हाँ लेकिन ओना नहीं होत, आई गुरी एकरो करऽ पड़त। हाँ तऽ आइ हम कह दै छी। तऽ करही पड़तै। लिए लिए उठाउ। हाँ देखू कोन कोन पड़ल छै। या हमरा में पड़ल गाय वाला। अहाँ में गाय पड़ल। हाँ जजमान एकर मतलब अहाँ में दुनू बाछी पड़ल। बाछी है। हाँ ला आ भेलै ने। भेलै। आ अनाज सब तऽ अलग अलग हम कहिए देले छी। हाँ मुदा एकटा बात और किछु रहि गेल। बात आब कोन बात? कहू ना कोन बात? जजमान हमरा तऽ कहितो किछु ओ रुपया पैसा वाला बात। रुपयो पैसा वाला बात नहीं छै। नहीं नहीं वो रुपया पैसा वाला बात तो करही के नहीं। भैया कमेलकै वो रखलकै हम कमेली हमरा। हाँ उ बात छोड़ दे देबै। जजमान बात ई रहि गेल जे चीज फटाही वाला नहीं है ओकरा की करबै? तऽ पंडित जी चलू ने बैठे के कतौ बतियाइ छी। हाँ, से कनि हमरा विचार से एहिठाम गाय के दिक्कत भते। चलू ओहिठाम एक दिन बैस के बात। चलू चल आउ। आओ पंडित जी बैठो। बैठो ठीक छै बैसू जजमान बैसू। एक की कहू बड़ी दिक्कत बात सब छै यो पारिवारिक चीज अपने के से दिक्कत भ जाइ छै। नहीं नहीं तो सब ई फरछिया जेना ई निमन बात। नहीं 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 जजमान एगो चीज हम कहा चाहलहुँ। हाँ सब चीज तऽ बड़ा शुभ शुभ मुदा एकटा चीज हमरा कनिक केना ने केना खटक रहल है, अटकन पड़ि गेलै। कोन बात पंडित जी? बात अहाँ फरसा के बाजू ने कथी मतलब की कथी रहि गेलै बात? आब देखल जा। सुनू बात करऽ से पहले पहले बड़का जजमानी के बजाओ, उनको रहनाइ जरूरी है तकर बाद हम कहब। ठीके है बजा दो, लेकिन हमरा तो नहीं बुझाइ जे कोनो चीज रहलै। हमरो नहीं बुझाइए। नहीं ठीके है पंडित जी अहाँ कहू यदि ओहन बात है तो ओकरो निराकरण भऽ जेनाइ ठीक बात। हाँ भऽ एमे की लागल? हाँ बड़का जजमानी के बजाओ ना। बस बेसी कोने गेल एरिया उता। देखियो जजमानी रहते तो बहुते बात जनी एकदम बात जनिए जात बुझै छै। ठीके रहते बढ़िया रहते। कथि भेलै? अब बैठू जजमानी बैठू। आब आवेश सब बंद करू। आब सब भ गेलै मिलापत्र भ गेलै। बैठू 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 अपने नहीं पिताओ कहलो। हाँ भन्ने अपनहु चलि आयल। आ हमर एगो बात कह के चला, अरे सब चीज तऽ बड़ा बढ़िया से शुभ शुभ फटा गेल मुदा हमरा एक जगह कनि अड़कन आबि रहल है। अड़कन केहन अड़कन है पंडित जी? तो वो बात एकदम स्पष्ट कर दी। अब अड़कन एहन अड़कन एहन छै जे मान ले सब चीज फटा गेल लेकिन एगो चीज हम कहलहुँ जजमान जेना बड़की जजमानी के ननैद दिया या अपने सबके बहिन। हाँ हाँ तो ओकरा व्यवस्था कतऽ है? ये पंडित जी ई कोनो बात भेलै? ओ औतै तऽ एक दिन हमरा घरे रहतै एक दिन ओकरा घरे रहतै, एहिमे कोन बात भेलै? रे बड़े विदाई दै के बात है। हाँ। तऽ कहियो हम देबै कहियो भैया देतै। ओकरो नहीं बुझाते आ हमरो नहीं बुझाए। अच्छा ठीक है ठीक है। इहो भिखार भिखार रहतै तऽ एक दिन हम भीख देबै तऽ एक दिन उ भीख देतै। मान गेलियै। बस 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 एगो बात कहै छी जजमानी, हम अपने के घर में एली अपने कोनो व्रत रखने छी या भगवानक पूजा करै छी, भगवानक पूजा हम अपने के करा देलहुँ मुदा अपने घरे हम भोजन नहीं करब तऽ की अपने के फल भेटत? से केना होतै? ब्राह्मण के तऽ मुँहे शुद्ध होइ छै, अहाँके बिना खाइले हम केना जाय देब? तेना सोच थोड़ी होतै। हाँ जजमानी वहे बात हम कह चाहलहुँ। अरे जेहने पीसब तेहने न उठायब। उ तऽ होबे करे ने पंडित जी। एगो जजमानी के तऽ पुतलैली। हाँ तऽ ठीके छै जजमान। आब बात रहि गेल जे अपने भोजन हमरा कराइए के विदा करे मुदा जखन एके बाजी जे दुनू आदमी पूजा ठानि देबै तखन हम कतऽ तखनी तऽ समस्या होतै पंडित जी, लेकिन ओकर समाधान अहाँके करऽ पड़त। ताहि तऽ हम आब दोसर पंडित जी खोजबै सेहो बात तऽ ठीक नहि होतै। हम तऽ ई बात जीवनो में नहीं कहब। हाँ, तो बाबा पर बाबा सब पूजबै तऽ आयल है आइ आइ अहाँ दोसर जगह भटकि जायब तहन तऽ अहाँके कोनो पैठ नहि होय। तऽ ओही दुआरे कहलियै कि दुनू जगह भोजन करऽ पड़त अपने के। तऽ एगो रास्ता हम अपने सबके कहू। आ पंडित जी तऽ एकेटा हमही छी। हाँ तऽ एना कयल जाय दुनू जजमान आधा आधा रूप में जेना देखियो शंकर भगवान के अपना भक्त के लेल आधा पार्वती बन जाय छथि आ आधा महादेव जी रहै छथि। नहीं तेहने हम छी। हमरा लेल दुनू जयमान सम्मान छी, कोनो ऊँची नीच नहीं। हाँ तो पंडित जी तो से बात हम बुझि गेली। लेकिन अहाँ के तो कोनो आय से नहीं छी हमरा सब। हाँ। तो दुनू कोई के देख के चलऽ पड़त, से बात बुझलू? एकदम सही, वहे कहलहुँ हाँ जे दुनू आदमी व्रत रखलहुँ आ दुनू आदमी के जे एके बाजी भोजन के बात हेतै तो हम कतऽ कतऽ भोजन करबै? दुनू जगह करऽ पड़त। तऽ से मानबै तऽ कहू सब बात पहिले हम बुझि किनका गेली। घरे भोजन करब? छोटका जजमान कहते पहिले हमरा घरे करू। तो एकर उपाय अपना ही निकालियो। हाँ, एकर उपाय एकटा छै, जेना हम कहिए देलहुँ हँ। हाँ, जे महादेव भगवान जी का आधा आधा, मतलब आधा आधा फाँटि ली, से बात फाँटि ली, क्लियर कऽ ली। दहिना भाग हमर पैर से लऽ कऽ माथ तक लऽ बड़का जजमान के जिम्मा। अच्छा। आ बायां भाग गोर से लऽ कऽ माथ तक लऽ छोटका जजमान के जिम्मा। भेलै, इहो एगो बढ़िया बात भेलै। मतलब दहिना भाग के सेवा सत्कार जते चीज करे के होय हाँ। भैया करतै। हाँ। आ बायां भाग के हम करबै। बस बस बस, ठीक, इहो बात ठीक है। होते नहीं कोनो बात है। सब बात तऽ ठीके है पंडित जी, सब बात तऽ बुझि गेली, मुदा एकटा बात, मुँह तऽ अपने के एकेटा छै। हाँ, बड़ा बढ़िया प्रश्न रखलहुँ अपने, अति उत्तम अति उत्तम। अकरो समाधान छै की जजमान? समाधान होते कि नहीं होते एकर? समाधान कैला नहीं होते, मान के चलू जे मुंह एकेटा है जी, तो एक भागा से हम खिएबै आ एक साइड से अपन अपना साइड से भैया बस खिएबै। बस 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 भऽ है कि गेलै। हाँ जजमान अखन हम चलै छी। नहीं नहीं पंडित जी, जब सब बात भऽ गेलै, आधा आधा अपनहु फटाइए गेलियै। हाँ हाँ हाँ, तऽ अपने कम से कम मुंह मीठा कऽ के जाउ हमरा तरफ से। आब अपने के बात हम काटियो नहीं सकै छी। ठीक अच्छा है, ठीक, हम लबै छी। आ होते होते। ए बड़का जजमान, एगो बात सुन लू, छोटका जजमान बड गोहियार है, एहन नहीं होए जे दुनू प्राणी के पछाड़ि दे। हाथ पर हाथ धके कथी बैठल है? सब पैठ उहे लऽ लेते आँय कि सोचते कुछ हो? ई चिंता केना करै छी होते? केना नहीं चिंता करू? अरे ओकरा से एगो बेसी नहीं खेलिए तो फेरो हम की खूब अहाँ खिया देली आ खूब अहाँ के देख लेली। देखबे करबै काल्हि खुना ने। पता ना ओकरा से 20 होत 19 नहीं होते से ने। जजमानी काल्हो बड शुभ दिन है, नहीं टेंशन राखू, काल्हो बड शुभ दिन छै, काल्हि शुक्ल पक्ष पड़ै छै, अपने सब टेंशन नहीं लिअ, काल्हो हेतै ठीके छै। नहीं कोनो रे, आइ तऽ देखै छी बाँट फाँट के टाइम छलैया, ओहिमे लागि गेलैया, आ ओकरा कनि बाहर से आयल छलैया तऽ कनि छलैया। अपने सब काल्हे व्यवस्था कयल जेतै, कोनो बात के दिक्कत नहीं नहीं, ओकरा से अगर 19 भऽ गेल तब ने कोनो बात। हाँ हाँ, ओ तऽ 20 होते। नहीं नहीं, से तऽ जजमान हम बढ़िया से बुझै छी। काल्हि मुदा पंडित जी हमरे घरे खाते। काल्हि भोर के निमंत्रण अपने घर के भेलै 56 दिन। हाँ, उहे ने कहऽ चाहै छियै, हम सवेरे से। पंडित जी लिया, पहले आई एकदम खुशी खुशी मुंह मीठा कर। आ देखियौ जजमान के, ई सब करे के कोन जरूरी छलै? ये कोन जरूरी छलै? ओ पंडित जी छै अपने हमरा घर के ने आँय? से तऽ बुझलियै। रे हम अपना फाट में तऽ कम से कम खिया सकै छी कि नहीं? हाँ हाँ, उ तऽ छै जजमान। सेवा सत्कार जते करे के जे हमरा संस्कार में है ओते तऽ हम करबे करब हाँ ने। ठीक है ठीक है लिअ, ठीक है। ई मिठाई हाँ, पहिले भेले खाउ। भेले भेले। नहीं नहीं नहीं, खाउ। हाँ भेले भेले, खेले खेले भेले। आ खाइ छी, हम सब खाइ छी। नहीं, नहीं, अहाँ खायल जाय। टेंशन नहीं राखू, एको अथी नहीं करबै, हम सब खाइ छी, छोड़ू अहाँ टेंशन नहीं लिअ। ठीक है भेलै? ठीक है, लिअ। खाउ। आ हे पंडित जी, आ एकटा बात और कहि दै छी, काल्हि के बात है तऽ काल्हि हमरा तरफ से पूरा फल फूल रहतै। ए पूरा फल फूल, मतलब हम जतेक व्यवस्था कर सकब पूरा फले फूल हम व्यवस्था करब। कह के मतलब 56 व्यंजन भेल बड़का जजमान के तरफ अब ओने से। की है से बात हम नहीं। हाँ, आ काल्हि जे छै फल फूल अपने तरफ। हाँ, फल जय फूल जय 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 रहतै जजमान। होतै। देखियौ दुनू जजमान कते आवेश में भगल। नहीं नहीं, तो भागले तो हम की करी? अरे अहूँ की करबै? बाँटल भाई पड़ोसी दागी सेहे बही हैं? उहे तऽ कहलियै। उ कथी छै? रे हमरा सेवा करे के पंडित जी के हम अपना तरीका से करब। एकदम सही बात छै, नहीं कोनो बात के घबराई के, ठीक छै। होतै। ला, रह गेलै ला। बात हमरा परिवार नहीं है तो हम तरुआ बगरुआ नहीं बनाबै। हाँ, या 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 से है ना? हाँ। रे मिठाई हाँ। फल फूल ई सब कोनो हमरा कमी है? नहीं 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 जजमान, उ तऽ छै। ला ठीक छै जजमान, नहीं कोनो बात छै, हमरा भोजन करऽ दिअ कनि। ठीक है करू। जजमान जय जय भऽ गेल जजमान। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय रोगा।